तोरा नहि बुझै जे के छै हमरा साथ में खड़ा है तऽ के हमर कनिया है। देख देखथिन माँ जी, देखथिन कहीं हुनका बेटा के एते दिन 3 साल हमरा घर में बैठा का तो को तू एहि घर के सिर्फ नौकरानी छी, नौकरानी। पानी लेके आ। जा के छो। ठीक। पता नहीं कत फंसा के हमरा लेलु बा। हम धिक्कार या धिक्कार या हमरा अहाँ पर। ई भोला भोले घर वाला रहता, एमे बहिन के रिश्ता रहते, सौतिन के रिश्ता नहीं ला। जैसे धंधा करैत भनसा करैत धंधा करैत करैत मन थकल रहे हर समय। कहिया गेल रहे नहीं अबे घुरि कऽ, एको बाजी फोनो तोनो नहीं करे है, नहीं अबे है। भरि लोकके कहै है कि काम धंधा करे दुनू प्राणी में गप सप बात उत करे तऽ टेंशन हल भऽ जाय। हमरा सबके केहन भगवान कपारमे साटि देलकै, गेलै बाहर तऽ कहियो फोनो नहि करै है आ नहि कहियो घुरि कऽ आयल गऽ। 2-3 साल भऽ गेलै गेला, तहिया से घुरियो के नहि आयल। कनिया, कने एते टेंशन करै छी? एते टेंशन नहि करू, अहाँके घरवला अहीँके हैत, बुझलियै? सबल के फल मीठा होइ है, अहाँ सबल से रहू। की करबै? जब दिन एते दिन गेला भऽ गेलन बेटाके, अभी तक ले अयलन गऽ, केकरो पुतोहु रहतनि? आ हमरा आइ कहै छी दिन कटि गेल, काल्हि कटि गेल, परसू, सब दिन एहने दिन कटले जाइ छै आ कहियो फोनो नहि करै है। सब दिन सोचमे भरि दिन धंधा करै छी आ रातिके सुतऽ जाइ छी तऽ एतने टेंशन अबैत रहै है, एतने टेंशनमे रहै छी बौआ। तऽ की करबै, हमर बेटा चलि गेलै ने, अहाँ रहब सबूर से तऽ हमर बेटा एबे करत आइ ना काल्हि, बुझलियै? अहाँ ओते नहि घबराउ, हम छी ने अहाँके रखने। हम माहिन रखले छथिन हमरा, बुझलियनि? हिनके ठोर मुँह पर हम रहल छियै कि घर बदलामे साउस है, साउसके मुँह ठोर पर छी हम। लेकिन हिनका पर कते घड़ी लेबै? जते लोकके घरवला लाड प्यार दै तते साउस ससुर ओते पूर्ति होइ है? लोकके मताइरे बाप पुते अगर पूर्ति भऽ जेतै तऽ नैहरेमे रहितै। हाँ हाँ, हम बुझै छियै। कहै छथिन केकरो से अयली बैली से फोन कऽ के कहै छथिन, हरो बौआ एते दिन गेला भऽ गेलो से या कनिया के केना छोड़ि कऽ छै? कहियो कहलखिन? कहियो नहि कहै छथिन। हमरा से कहियो बात करै है हमर बेटा? हमरा से बात करै है से कहू ने। अहाँके तऽ हम एतने समझायब जे अहाँ सबूर से रहू, आइ ना काल्हि अहाँके घरवला अहीँके हैत। देखै छथिन घरवला भी रहै लोकके भरि हाथके चूड़ी पेन्हने रहै, सजल धजल रहै। हमरा से पहिले बियाह कऽ कऽ के अयलै, तकरा सबके देखै छी कनिया बनि गेलै आ हम ओकरा टेंशनमे बुढ़िया बनल जाइ छी। आँय, ओकरा लोकके जैसे नहि देह गलै, घरवलाके टेंशन, लोकके घरेवला है सब चीज। केतनो हमरा लाड प्यार हिन दै छथिन तैयो हमरा जते ओ दऽ सकै तते देथिन। हेन केकरो से फोन कऽ के कहथिन कतौ से फोन करबा के, हुनकरो बेटा ओहि चाची नहि छनि तकर बेटा हुनके ने रहै छलै पहिले, हुनका चाची से पुछथिन गऽ आ फोन करके बगथिन गऽ कि कतऽ रहै छै, पता लगबो, नंबर पता सब। हम राति खुन के फोन रहै छी करे तऽ नहि लगै है। अच्छा ठीक है कनिया, हम जाइ छी ओकरा से नंबर मांगे ला, बुझलियै? अहाँ करू अपन काम धंधा, करू धरू, खाउ पीउ आ ओते टेंशन नहि लिअ। अहाँके टेंशन से हमहूँ टेंशन से देखै छियै केहन भेल जाइ छी। आँय, केना एते टेंशन लै छी अहाँ? अहाँके कोइ चीजके हम दिक्कत होइ दै छी? अहाँ जे बात बजै छी कनिया से हम अपने ओते सोचै छी, बुझलियै, जे हमर जर जवान पुतोहु है, हमर बेटा नहि है, टोला मोहल्ला के लोक की न बजैया, तऽ सबटा हम अपना दिल में घोटर कऽ रहै छी, बुझलियै? हम जाइ। और यहाँ हमर अंगना घर छै, बुझलियै? देखै छियै, मम्मी के बोला दै छी। एते अंगने घर में कतौ देखा नहि दे। मम्मी, माय गे। हाँ, के एला? हाँ हाँ। बाप रे बाप, एते दिन के बाद तू एला हा? तऽ की करिया? तू बिसर गेल रहऽ सबके, माय के, बाप के। गोर खुश लगै छी। रह, खुश रह। ई हमर माय छै, गोर लागू। ई ई कोन कन्या है? ई जे है ने, बुझली ने, ई हमर घर वाली है। ई घर वाली है? हाँ, कनि मुँह देखाबियौ ने माय बाप रे। हाँ, देखियौ, देखी कते सुन्दर है, बुझली बुझली? हाँ, ई कन्या है। कनिया है। अते दिन जे फोन नहि करै छलियौ से अपने चक्कर में रहै छलियै। एकरा से प्रेम करै छलियै तऽ ओकरा से बियाह केलियै फेर, बुझली? ताहि दुआरे तोरा के फोन नहि करै छलियौ। तोरा नहि बुझै जे के छै हमरा साथ में खड़ा है, तऽ के हमर कनिया है। देख देखथिन माँ जी, देखथिन कहीं हुनका बेटा के एते दिन 3 साल हमरा घर में बैठा का तो कहै छन हमर कनिया है। हाँ। हम घर में छलियै बैठल, अही लाई दोसरे करै ला। अहाँ अपना मतलब से बैठल छी। हम अहाँके पसंद नहि करै छी तऽ अहाँ किया घर में रहै छियै? नहि पसंद छलै तऽ हमरा नहि करती ने जाय दिन में। अहाँके जो बुझि गेलै तऽ दिन सब फोन कॉल नहि कुछ केली तऽ अहाँके घर छोड़ि कऽ चलि जाइके छलै। अहाँ नहि डार्लिंग, ई सब की बाजै छै, के छै? अरे कुछो नहि कहियो, झूठे के ढोंगी करै छी कि हम अहाँके घर वाला भऽ जाए हमरा। काम छै घर में पड़ल, काम कर लिअ। हाँ, काम करी, देखिए पानी तानी काम लाके नहि करे दीजिए। वाली छी काम। घर के सिर्फ नौकरानी छी, नौकरानी और कुछो नहीं छी। हाँ। डार्लिंग, ई सब की बाजि रहल छी? ये ढोंगी करके हम अहाँके अथी पत्नी छी से हमरा के आय। ए, देखै नहि छी कि हम दुनू प्राणी केहन छी? अंगना में काम पड़ल देखो तो काम ओकर कर। हुलिया तऽ देख लियौ, हुलिया आय केहन हम आ केहन ई आय। काम पड़ल है, काम हम करिया, तू जैला धक्का मारि के भगा दी घर से तऽ सौतीन घरे वाला सौतीन रहे लोग के, या घरे वाला भके कोई नौकरानी हमरा ई छै। सब कहानी नहीं सुनाओ। मम्मी की देखे छी? पानि लाबि कऽ दही ने नहि चुमो ले तू खड़े ओकरो जाय खड़े भऽ कऽ देखे अच्छा लगै ठीक छै। है बेटा, हम पानी लेके जा आए। के छो। ठीक। पता नहीं कतऽ कतऽ सब हालत खराब कर देता डाली, कितना गर्मी हो। केना के अहाँ बाहर में जाके हमरा भूल गेलियै, एको रति हमरा पर दया नहीं आयल अहाँके। हाँ, केना के हमरा 3 साल घर में बैठा के तब हम कठोर बनि गेलियै। अहाँ किया लए हमरा कठोर बनि गेलियै से की गलती रहे हमरा में अहाँके? अहाँके कोई गलती नहीं छल, जे गलती छल हमरा माय बाप के गलती छल। कथी रहे बाप माता के गलती? कोन बाप माता नहीं चाहे कि हम बेटा के शादी विवाह करी? अहाँ बाहर में जाके अहाँ टोल शहर के लड़की से कऽ लेलियै, देहात के लड़की के अपन अथी भूलि गेलियै अहाँ। 3 साल से हम घर में बैठल, हम ले ऊँच कऽ लेती तऽ अहाँके केहन मन होय? लोक हँसित की कहैत लोक? हैं, आते हम सही प्रणाम, हमरा इएह भेलै सही रास्ता पर चलली तऽ भगवान हमरा वही के प्रणाम। देखियौ अहाँके हम नहीं छोड़ै छी, अहाँ घर में रहब भले बुझलियै, लेकिन अहाँ एहि घर में रहू, लेकिन नौकरानी के तरह रहू, एकरा रहऽ दियौ, बुझलियै बात? अहाँ सिर्फ एहि घर के नौकरानी छी, बुझलियै, नौकरानी बनि कऽ रहू। नौकरानी तऽ सब दिना रहबे करै घर वाला के लोग, लेकिन जे घर वाला के पति पत्नी के प्यार है से प्यार अहाँ हमरा नहीं दऽ सकै छी तऽ हम ई दालि भात खाइ ला छियै तऽ। आँय, अहीं कहू ने, लोग नैहरा में शादी विवाह करे तऽ नैहरे में लोक रहै छै। हमरा अकरा लाबि कऽ बीच में बाहर में 3 साल से हम अहाँके इंतजार करैत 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 हम अथी भऽ गेली, लेकिन अहाँ नहीं एलियै। तब कऽ कऽ हमरा देखबै छी कि नौकरानी छी, नौकरानी छी। कोन लेडीज नहीं घर वाला के नौकरानी है? सब लेडीज अपना अपना घर वाला के नौकरानिए बनि कऽ रही, लेकिन हम नौकरानी के साथ एक प्यार चाही पति के, से प्यार अहाँ हमरा नहीं दऽ सकै छियै। प्यार में हरेक लेडीज हरेक चीज बर्दाश्त कर सकै, लेकिन अपना पति के साथ दूसरा लेडीज के नहीं बर्दाश्त कर सकै, से लाइफ के अहाँ हमरा खाड़ कऽ देलियै। अहाँ बेदर्दी भऽ गेली, किया नहीं गेलियै अहाँके? बड़ा समझै छै बहिन, हमर दर्द, हमर दर्द समझ बहिन, गोर लगै छै, नहि। गोर लगै छै। हम बुझि गेलियै, एक औरत के दर्द औरते समझै छै, लेकिन अहाँ पर दिल पर की बीते बहिन से हम बुझै छियै। 3 साल से हमरा घर में बैठा कऽ हम केना केना दिन कटलियै, केना केना राति कटलियै, हम बुझै छियै। आँय, लोकके घर वाला लोक औरत नहीं शौकीन होइ। हम तोरा दोख नहीं दै छियौ बहिन, तोहर दोख नहीं दै छियौ, हमर घर वाला शौकीन बनि गेलै। तऽ आइसँ ई सौतीन नहि, ई बहिन रहतै। आ 3 साल से अहाँके घर वाला के तरसलियै नहि, लेकिन आब नहि तरसबै, कैला कि हम अहाँके देख लेलियै अपना घर वाला के अहाँ कते चाहै छियै, कते बेकार छै, कते अथी करै छियै। ई भाषा भाषा सबचीज अपना घर वाला ला करि रहल छियै। लोक के देखै छल हमरा से पाछा बियाह कऽ कऽ के एलै तकरा सबके अरे देखै डार्लिंग, छलै। तू क्या बात कर, चलो ने घर में। बस बस करू, बुझलियै कि ने? की भऽ गेल? बहुते अहाँके नाटक हम समझली। आइ मोह मजा के जाल में हमरा फंसा के आनि लेलु ग कि चलू हमरा घर में हमर घरवाली नहीं छै, सिर्फ एकटा नौकरानी छै। आँय, एकरा चक्कर में अहाँ फंसा के हमरा आनि लेलु ग। अहाँ धिक्कार ये, धिक्कार ये हमरा अहाँ पर। ई भोला भाला अरे समझा। हमर बात तो सुनिए, वो माँ बाप को पसंद है, मेरा पसंद है, आप मेरे पसंद के हो। लेकिन उ तऽ अहाँके पसंद करैया ना, उ तऽ अहाँके दिल से चाहैया, लेकिन अहाँ बेवफा छी। देखियौ ई मासूम चेहरा देखियौ कते नीक है, अहाँके प्यार में कते तरस रहल है। देखियौ दिमाग खोलियौ कनी। आँय, अहाँ हमरा पर चलि गेली, लेकिन हमरा तऽ कते मिल जेतै, लेकिन ई बेचारा गरीब छै, एकरा की हेतै? आइ दिनसँ हमरा अहाँके कोनो रिश्ता नहि है, दुनू बहिन मिलके हम जाइ छी। अरे अहाँ कतऽ जाइ छी? हम जतऽ छलियै ओतऽ जाइ छियै। अहाँ धोखेबाज छी, अहाँ हर चीज हमरा जाल में फंसा के हमरा आनि लेली। अहाँ एक नंबर के धोखेबाज छी, ककरा कुत्ता बात में कमीना हरामजादा। अहाँ ककरा बात में चलि गेलियै अहाँ? बहिन, तोर घर वाला तोरे घर वाला रहतौ, एहिमे बहिन के रिश्ता रहतै, सौतीन के रिश्ता नहि। जो बहिन एहि छत के नीचे दुनू बहिन बनि कऽ रहि जाइ, नहि जो बहिन तू कतहु नहि जो। नहीं बहिन, ई बहिन के बहिने के रिश्ता रह दही, ई सौतीन के रिश्ता मत बना। सौतीन के रिश्ता मत बना बहिन। नहीं रही जब दुनू बहिन रहब, सौतीन बन के नहीं, बहिन बन के रहबे। हाँ, बहिने बन के रहबै। जाइ छी। रह नहीं जो तू। नहीं, हमरा जादे हम तो ऐसे रहबै तो बहुत विवाद खड़ा हेतौ, हम जाइ छी। नहीं किछु होत, हम तू सही रहबे तऽ किछु नहीं होतै। नहीं, तोरा देलियो पति के, अपना पति के संभाल और जिंदगी भर साथ रह। धोखेबाज। भऽ गेलौ ने तोरा आरके दिल के तसल्ली मिल गेलौ ना? आँय, मिल गेलौ ना हमरा दिल के तसल्ली तोरा आरके? आँय, हम अपना पसंद के एक ब्याह कऽ के लेलियै, तोरा ओहो सब तू सब भगा देली। बड़ खुशी है, बड़ खुश है भाई। किया नहीं खुश है? आँय? ए बेटा, तू कथी लए एना करै छै? तोरा खातिर 5 साल रहलै हमरा धकई। आँय, एहने रहलै पुतोह हमरा से धऽ कऽ रहलै, आ तू कतऽ रहलै, कहाँ रहलै, न रहलै, आ ई तैयो तोरा खातिर हमरा घरमे हमरा धऽ कऽ ई रहल। आँय, केहन बेईमान भए गेलै? तोरा खातिर दिलमे दर्द नहि हौ? ठीक तू माय कहै छी, एते दिनमे दोसरके घरवाली भागि गेल रहितै, लेकिन ओ एहने घरवाली है से हमरा धऽ कऽ रहलै, अभी तक हमर रास्ता तकलकै। तू बात सही कहै छै माय, हमरा से गलती भऽ गेल माय, हमरा हम माफ तोरा गलती बात कहै छियौ? नहि, तू हमरा माफ कऽ दे। है, अहूँ से हमरा बड़ गलती भऽ गेल। नहीं भेलै, हाँ। ठीक हमरा है, माफ कऽ चल दे, चल बुझलियै? घरमे चल। इहे पहिले आइके- सोचले रहती तऽ दोसर बेटी के नहीं लाबि कऽ घर में धरतियै। नहि।